हिन्दीके एकटा प्रसिद्ध पाँति अछि, आप लहरों की बात करते हैं, हमने तो समंदर को भी किनारा होते देखा है। ई पाँति भऽ सकैत अछि जखन ओतेक प्रासंगिक नहि लागि रहल हो, मुदा अजुका एहि एपिसोडके अन्त धरि देखैत रहलासँ धीरे धीरे उपयुक्त पाँतिक अर्थ आसानीसँ प्रसंगमे मिज्झर होइत अपन अर्थ खोलऽ लागत। आइ हमरा लोकनि हेवनमे चलि रहल देशक महत्वपूर्ण गतिविधि सभमे सँ एकटा एहन विषय वा व्यक्ति विशेषक बात आ तथ्यसँ अवगत करेबाक प्रयास करब जे पछिला कइएक सप्ताहसँ देश दुनियाक तमाम मीडिया आ व्यापार जगतमे सुर्खी बनल छथि। आइ गप करब देशक सबसँ पैघ उद्योगपति आ एशियाक सबसँ धनवान व्यक्तिक सूचीमे शामिल गौतम अडानीक कारोबारक पतन आ हुनकर कंपनीक दिन दिन खसैत शाख पर। मुदा एहि सबसँ पहिने जनैत छी जे ई व्यक्ति आखिर छथि के, कोना एकटा साधारण व्यक्ति देखले दिनमे सफलताक शीर्ष धरि पहुँच गेला। आगू हम अपने सबके गौतम अडानीक फर्शसँ अर्श तक पहुँचेबाक पिहानी क्रमानुसार ढंगसँ सुनायब, संगे एखनुक समयमे अडानी ग्रुपक संकट आ एहि संकटके ठाढ़ करऽवला कंपनी आ ओहिसँ जुड़ल व्यक्ति सभक विषयमे सेहो तथ्यपूर्ण तरीकासँ अपने सबके जनतब देबाक प्रयास करब। नमस्कार, हमर नाम अछि गुंजन श्री। अहाँ सब देख रहल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो समय संदर्भ। एहि शो में हमरा लोकनि गप करैत छी एखनुक समय सँ संदर्भित मुद्दा पर विथ फैक्ट्स एंड फिगर। 24 जून 1962 के अहमदाबाद गुजरात में एकटा मध्यम वर्गीय जैन परिवार में जन्मल गौतम अडानीक पिताजी शांतिलाल अडानी आ माताजीक नाम शांताबेन अडानी छलनि। ई 7 भाई बहिन छथि आ गौतम अडानी के 2टा बेटा छनि, करण अजीत अडानी। आब अहाँके गौतम अडानीक शिक्षा दीक्षाक विषय में जनतब दैत छी। एखन भऽ सकैत अछि जे अहाँ सोचि रहल हैब जे एतेक पैघ एम्पायरक मालिक देश विदेश में पढ़ाई केने हेता, मुदा नहि। गौतम अडानीक प्रारंभिक शिक्षा सेठ चिमनलाल नागीदास स्कूल से भेलनि। एकर बाद ओ गुजरात यूनिवर्सिटी से कॉमर्स में ग्रेजुएशनक पढ़ाई शुरू केलनि, मुदा कोनो कारण से ओ ग्रेजुएशन पूरा नहि कऽ सकला आ पढ़ाई बिच्चे में छोड़ि देलनि। एकर बाद ओ अपन परिवारक आर्थिक स्थिति से परेशान रहलाक कारणे ओकरा ठीक करबाक हेतु मुंबई आबि गेला। एना कहल जाइत अछि जे जखन ओ मुंबई पहुँचल रहथि तऽ हुनका संगमे मात्र 100 रुपैआ रहनि, मने हुनका जेबीमे सिर्फ 100 रुपैआ रहनि। मुंबई अयबाक बाद गौतम अडानी महिंद्रा ब्रदर्सक मुंबई शाखामे नौकरी शुरू केलनि। दिमागसँ व्यापारिक प्रवृत्तिक होयबाक कारणे ओ नौकरी करैत करैत व्यापारक समझ सेहो बनबऽ लगला आ बीचेमे नौकरी छोड़ि कऽ गहनाक सबसँ पैघ बाजारमे अपन हीराक ब्रोकरेज खोलि लेलनि। आब सुनल जाओ गौतम अडानीक बिजनेस आ कंपनीक विषयमे। साल 1985 में गौतम अडानी छोट स्तर पर पोलियमक आयात शुरू कयलनि। फेर तकर बाद 1988 में अडानी एक्सपोर्टक नींव रखलनि, जे आइ पूरा दुनिया में अडानी इंटरप्राइजेजक नामसँ जानल जाइत अछि। सन 1991 ईस्वी में ओ मेटल्स आ टेक्सटाइल आ एग्रीकल्चर प्रोडक्टक शुरुआत अंतर्राष्ट्रीय स्तर पर करब शुरू कयलनि। साल 1994 अबैत अबैत मुंद्रा पोर्टक मैनेजमेंट सेहो अडानीक हिस्सामे आबि गेलनि। 1995 में ओ अडानी पोर्ट एंड एसईजेड शुरू कयलनि, जे आइ देशक सबसँ पैघ प्राइवेट मल्टी पोर्ट ऑपरेटर कंपनीमे सँ एक अछि। साल 1996 में गौतम अडानी अडानी पावर कंपनी शुरू कयलनि आ एकटा नव फील्ड मने एनर्जी सेक्टरमे अपन पैर रखलनि। आइ ई कंपनी देशक सबसँ पैघ थर्मल पावर प्लांट चला रहल अछि, जकर क्षमता 4620 मेगावाट अछि। साल 2006 से 2012 में ई कंपनी बिजली उत्पादनक क्षेत्र में देशक अलावे विदेश सब में सेहो अपन विस्तार कयलक। संगे संग साल 2020 में अडानी सोलर एनर्जी आ ग्रीन एनर्जी सेक्टर में सेहो एकटा नव शुरुआत कयलनि। साल 2021 में गौतम अडानी मुंबई अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के 74% हिस्सेदारी सेहो अपना अधीन कयलनि। तकर बाद ओ मुकेश अंबानी के पाछू कऽ देशक सबसँ पैघ अमीर व्यक्ति बनि गेला। हम साल दर सालक हिसाबसँ अहाँके गौतम अडानीक सफलता आ हुनकर व्यापक बिजनेसक प्रसारक जनतब देल, मुदा एहि सबसँ इतर ओ जतेक पैघ उद्यमी छथि, आम आ सामाजिक जीवनमे हुनक जीवन शैली तेहने सामान्य आ खुजल सन अछि। बेर कुबेरमे ओ देशमे आयल कतेको राष्ट्रीय आपदा सभमे बृहद रूपसँ जनसेवा आ जनलाभक हेतु कार्य करैत आबि रहला अछि। एहि सभसँ हटि कऽ गौतम अडानी आ हुनका कंपनी पर किछु चर्चित विवादक गप करी तऽ सभसँ बेसी जे गप चर्चाक विषय बनल ओ छल देशक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जीक संग हिनक लागि भागिक। किछु लोक द्वारा ई बात कहल गेल जे प्रधानमंत्रीक संग हिनकर अत्यधिक नजदीकी संबंध अछि आ प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हिनकर भरपूर समर्थन कऽ रहल छथि। एकर बाद अडानी मध्य प्रदेशमे सेहो एकटा विवादमे फंसल रहथि, जाहिमे हीराक खाद्यान्नक हेतु गौतम अडानी आ अनिल अग्रवालक बीच व्यापारिक युद्ध शुरू भऽ गेल छल, जाहिमे अडानी 59,000 करोड़क डायमंड प्रोजेक्टक हेतु बोली लगेने रहथि। एखन हेवनमे गौतम अडानीक चर्च देश दुनियामे सबसँ बेसी पसरल अछि। ओहि चर्च पर गप करी ताहिसँ पहिने अहाँके ओहि व्यक्ति आ हुनक काजक जनतब कराबी जे भारतक सबसँ पैघ अमीर आ दुनियाक तेसर सबसँ अमीर व्यक्ति गौतम अडानीक साख आ हुनकर बिजनेसके राताराति सबसँ जल्दी गरीब होइत व्यक्तिक लिस्टमे आनि देलनि। हम बात कर रहल छी हिंडनबर्ग रिपोर्टक। हिंडनबर्गक रिपोर्ट आ ओकर आरोपके अहाँके जनतब करेबासँ पहिने आउ बुझल जाय जे आखिर ई हिंडनबर्ग अछि की, ई करैत की अछि आ एकर पाछा के सब छथि। विकास त्रिवेदीके एकटा रिपोर्टक मानी तऽ जर्मनीमे जखन हिटलरक साम्राज्य छल, साल छल 1973 आ ओहि समय जर्मनीमे एकटा एयरशिप रहै जकर नाम छल हिंडनबर्ग। अपन उड़ानक दौरान एक बेर अमेरिकाक आसपासक एकटा जगह पर ई एयरशिप ब्लास्ट कऽ गेल। मात्र 30 सेकेंडक भीतर ई पूरा पूरी तबाह भऽ गेल। एहि घटनामे मात्र किछुए लोकक जान बचाओल जा सकल, बेसी लोक मारल गेला। सूत्रक मानल जाय तऽ एहिमे हाइड्रोजन गैसक गुब्बारा लागल छल आ एहिमे 100 व्यक्तिके जबरदस्ती बैसा देल गेलनि, जाहिमे सँ 35 व्यक्तिक जान चलि गेल रहनि। जनतब इहो अछि जे हाइड्रोजन गैसक गुब्बारा वाला घटना पहिने सेहो घटित भऽ चुकल छल, मुदा ताहिसँ सबक नहि लऽ कऽ जबरदस्ती मनमाना ढंगसँ एहि घटनाक घटक बनल गेल। संभवतः तत्कालीन राजनीति एकर केंद्रमे हो। सत्य की थिक से भविष्यक कोनो रिपोर्ट प्रमाणित वा बोध कराओत। गौतम अडानी पर रिपोर्ट आनऽ वाला रिसर्च कंपनीक नाम हिंडनबर्ग सेहो एहि घटनासँ जोड़ि कऽ राखल गेल अछि। बीबीसीक रिपोर्टक अनुसार जेना हिंडनबर्ग हादसामे लोकके नुकसान भेलनि, ओहिना हिंडनबर्ग कंपनी कहैत अछि जे ओ लोकक शेयर बाजारमे वित्तीय फ्रॉड वा खतरासँ बचेबाक काज करैत अछि। ब्लूमबर्गक एकटा रिपोर्टक अनुसार हिंडनबर्ग साल 2020क बादसँ लगभग 30 कंपनीक रिसर्च रिपोर्ट उजागर केलक अछि आ रिपोर्ट रिलीज हेबाक अगिले दिन ओहि कंपनीक शेयर औसतन 15% तक खसल अछि। हिंडनबर्ग कोनो कंपनीक जांच, अकाउंटिंगमे अनियमितता, योग्य पद सब पर अयोग्य व्यक्तिक नियुक्ति, अघोषित लेनदेन, कोनो तरहक गैरकानूनी वा अनैतिक व्यापार वा वित्तीय रिपोर्टिंग प्रैक्टिसक आधार पर करैत अछि। एहि कंपनीक पाछू जाहि व्यक्तिक दिमाग अछि ओ छथि हिंडनबर्ग रिसर्चक प्रमुख नेथन उर्फ नेट एंडरसन। विकिपीडियाक अनुसार एंडरसन साल 2017 में एहि कंपनीक स्थापना केलनि। समाचार एजेंसी रॉयटर्सक अनुसार एंडरसन इजरायल में किछु दिनक हेतु एम्बुलेंस सेहो चलेने रहथि। कोना हिंडनबर्गक रिपोर्ट गौतम अदानीक जीवन आ कंपनी में भूचाल आनि देलक, एहि पर जँ ध्यान देल जाय तऽ हिंडनबर्ग अडानी ग्रुपक संबंध में लगभग 32,000 शब्दक एकटा रिपोर्ट जारी केलक अछि। रिपोर्ट में 88टा सवाल के शामिल कयल गेल अछि। ओहि रिपोर्टमे इहो दावा कयल गेल अछि जे ई समूह मने अडानी ग्रुप्स पछिला कतेको दशकसँ शेयरमे हेरफेर आ अकाउंटमे धोखाधड़ी कऽ रहल अछि। आगू इहो कहल गेल जे 3 सालमे शेयर सभक दाम अप्रत्याशित रूपसँ बढ़बाक कारणे अडानी ग्रुप्सक संस्थापक गौतम अडानीक संपत्ति 1 अरब डॉलरसँ बढ़ि कऽ 120 अरब डॉलर भऽ गेलनि। एहि सभक बीच 7 कंपनीक शेयर औसत रूपसँ 819 अरब फीसदी बढ़ल अछि। एकर अलावे सेहो कतेको विषय जेना भ्रष्टाचार, मनी लॉन्ड्रिंग आदि सबके सेहो एहि रिपोर्टमे शामिल कयल गेल अछि। एहि क्रममे अडानी ग्रुप अपना ऊपर लागल एहि सबटा आरोपके खारिज करैत एकरा पूर्ण रूपसँ निराधार आ ग्रुपके बदनाम करबाक साजिश कहि रहल अछि। अडानी ग्रुपक मुख्य वित्तीय अधिकारी जुगेश इंदर सिंहक अनुसार रिपोर्टमे प्रयोग भेल तथ्यात्मक आंकड़ा हेतु अडानी ग्रुपसँ कोनो संपर्क नहि कयल गेल अछि। ई रिपोर्ट चुनिंदा गलत आ बासी सूचना, निराधार आ बदनाम करबाक इच्छासँ कयल गेल एकटा दुर्भाग्यपूर्ण संयोजन अछि आ प्राप्त जानकारीक अनुसार अडानी ग्रुप्स हिंडनबर्ग रिसर्चक खिलाफ सुप्रीम कोर्टमे कानूनी कार्रवाई सेहो शुरू कऽ देलक अछि। ज्ञात हो जे सड़कसँ संसद धरि एहि मुद्दाकेँ लऽ कऽ पिछला किछु दिनसँ हंगामा जारी अछि। भारतक प्रमुख विपक्षी दल अडानी ग्रुप्स पर जांचक मांग कऽ रहल अछि। संसदमे भऽ रहल लगातार हंगामाक बादहुँ देशक प्रधानमंत्रीक एहि विषय पर चुप्पी लाधब कतेको संशय आ सवालकेँ ठाढ़ करैत अछि। ओतहि किछु सूत्रक कहब छनि जे हिंडनबर्ग रिपोर्टकेँ एकटा सोचल विचारल षड्यंत्रक अंतर्गत आनल गेल अछि। एहि सब बिंदु पर सँ पर्दा हटेबामे अग्रणी भूमिकावला विभिन्न जांच एजेंसी सभक सक्रिय होयबाक बाट देशक जनता ताकि रहल अछि। संगे-संग शेयर मार्केटमे भऽ रहल उठापटकक बीच अडानी ग्रुप्स अपन घटल साखकेँ उठेबामे आ गौतम अडानीकेँ अमीर लोकक सूचीमे टॉप पर अनबामे कतेक सफल आ असफल होइत अछि से आबऽवला समय कहत, मुदा एखन तऽ सवाल ई छै जे ई बिजनेसक पॉलिटिक्स थिक आ कि पॉलिटिक्सक बिजनेस? अहाँके की लगैत अछि से नीचा कमेंट बॉक्समे लिखि पठाबी आ एहि वीडियोके शेयर करी, मिथिला चैप्टर चैनलके सब्सक्राइब करी, फेसबुक पेजके लाइक करी आ जँ संजोग लागय तऽ मिथिला चैप्टर डॉट कॉम पर विजिट करी। धन्यवाद, नमस्कार।